पढ़बै की काम करबै, फेर अथी मुश्किल भऽ जाइ, नहि उधर नहि पढ़बै। ई हमरा सबके मतलब सीखते सीखते सीख जाइत रहै छी तऽ अभी एते तऽ ई जल्दिए नहि होइ हमरा सबके सीखे। सीखते सीखै छी तऽ हाथ उर कटायल, तब सीखते सीखते सीख जाइ छी तब बिन लै छी। पढ़बै की काम करबै, फेर अथी मुश्किल भऽ जाइ, नहि उधर नहि पढ़बै। खाली इहे होइ बिना डलिया मुनि सब बिनै छी। गेली केकरो लग तऽ कहलक एतेमे दियौ, बहुते 200 कहली तऽ ओ कहलक बहुते महग भऽ गेल, 100 रुपैआमे दू, 150मे दू, तऽ ओमे नहि लै। मन भेल तऽ केओ लेलक, नहि तऽ नहि लेलक। हमर सबके हाथ जे बिकेबो नहि करै। दौरा के बीन के बनबै आ तब 200 मे बिकत। छठि में, चौड़चन में, बरसात में एके साल में बिक्री, साले साले में बिकेबे करै छी। चंगेरा, डगरी, सुप्ती, 3 गो चीज छठि लागे। छठि पबनी के बियाह में डाला पौती ई सब लै है। तकर बाद मरै छै तऽ पचदान कहै छै से होइ छै। चुमाउन के चंगेरा लै छै, इहे सब लै छै। गर्मी में बेना बिनै छियै, पंखा। हमरा सबके चंगेरा बेना ई सब लै है आ हमरा सबके अभी छुआइते है। एहि सबमे अथी डोम छै, डोम छै, छुआ छुई अभी मांगिते है। पबनी तबनी में सब में जाइ छै, पूजा प्रतिष्ठा सब चीज होइ छै हमरे चंगेरा से आ हमरा से छुआइ छै देह से खाली। एहि बगरा मथुरा में खाली छुए के बेसी मानै छै। बाहर जब सुधरि गेलै, ये बगरा मथुरा नहि सुधरलै। ऐसे नहि प्रूव होइ छै तऽ ऋण कर्जा भऽ जाइ छै, तब कमा के फेर सधैली, फेर कर्जा भेल, फेर सधैली। बाल बच्चाके बियाह शादी केली तऽ कर्जे उठैली। एगो दूगो सुगर उगर रखली, ओहीमे से कनिका मनिका धोबा झड़ल, पेटो नहि चलै छै। एकरा तऽ कोइ गारंटी नहि है। कहियो 500 भऽ जाइ छै, कहियो 1000 भऽ जाइ छै, आ कहियो ओहिनो रहि जाइ छै। छठि पबनीमे वएह पबनी त्योहार कैली भऽ गेल, कपड़ा लत्ता धियापुताके किनली, पेट चलि जाइ छै भरि छठि। धोबा नहि बचै, कर्जेके आशा। कर्जा गाँवमे गिरहते से लेली, केकरो से 2000, केकरो से 1000, कमा कमा के सधैली। एगो दूगो माल जाल रखली, ओ बेचली तऽ दऽ देली ओकरे। धियापुता ओहिना रहल छै जहिना के तहिना। दूगो बच्चा पढ़ै, बचबी तीनू जेठे हब तऽ नहि पढ़ै छै सब। एगो दू सब बचबी बियाह करही के है, कुमार है सब, ढोबे नहि कथी से बियाह करी? गरीब आदमी कतऽ से लेके ढोबे? आ आब तिलक मांगे छै हमरो सबमे। पहिने कहै छै मोटरसाइकिल दा, बस अपना खाय ला हेबे ने करी, मोटरसाइकिल कतऽ से दियै? एगो दूगो बनते रहै छै साल भरि, उहे नून तेल चलल, वैसे नहि कोनो उपाय भेल, खाली पेट चलत से है। कहियो पेट चलत, कहियो कर्जे भऽ जायत, कथी करबै? आब 10 गोराके आश्रम, 8 गोराके कते पुरै? अभी पबनी भऽ जायत तऽ 2 महीना बैठले खबै। आब अखनमे उहे टाट उट बिनब, कोठी उठी बौआ बौआ के कोइ बिनेलक, कोइ नहिए बिनेलक, सब देवाल घेरै छै, कथी करबै? चंगेरा उंगेरा बिनली, बेना तेना बिनली। नौकरी लगै छै। आ नहि नौकरी नचा के। आ बगरा स्कूल में जाइ छै तऽ धिया पुता से छुआइ छै, मत पूरा पढ़ै छै तऽ नहि छुआइ छै। स्कूल में छुआए? हँ, न पढ़े। धिया पुता से मथुरा बगरा नाम लिखेलियै तऽ ओहिमे नहि पढ़ै। 2-3 दिन झगड़ा भऽ गेलै धिया पुता से। तब मधेपुरा स्कूलमे तऽ आब नहि छुआइ छै, मास्टर सब लऽ जाइ छै गाड़ीसँ बोलाबै। हमरा नातीके हाथ कटा गेल तऽ गेल रही तऽ नहि कऽ देलक, तऽ मनोज लग गेल तऽ ढोआ लागल। सरकारीमे नहि कऽ दै छै। कहै छै हम नहि मारै छी टेप, टाका मारै वाला रहै छै, टको नहि मारै छै, तऽ प्राइवेटीमे जाय पड़ै छै, प्राइवेटीमे ढोआ लै छै। ओकरा दबाइ देत, ले लगा लिए, भऽ गेल। इहे माल जाल एगो दूगो रखै छी हमसब, एही से गुजर चलै छै कोनो। एहिके फायदा ये है, बाँस शुद्ध होइ छै हर काममे, पूजा प्रतिष्ठा सबमे शुद्ध भेल, बियाह शादीमे, मरै छी तहूमे शुद्ध होइ छै। बाँसके भेलै, केहनोमे कहै छै काँचे बाँसके चंगेरिया नहि कहै छै, ओ शुद्ध भेलै। मरलोमे फरकी बनै छै बाँसेके, कचरा ऐसे नहि भेल, सफा रहली, कोनो जो धऽ देबै धैल रहलै। आब कचगारामे तऽ कचरा होतै, फूटि गेली तऽ ओकरा फेकू, कचरा बढ़लै बेसी। तऽ से फायदा एहिमे बाँसमे, एतबे फायदा। 200 500 रुपया रहती तऽ बाँस किनत, या नहि रहती तऽ किनेबे नहि करती, तऽ बैठले रह। 300 में बाँस दै छै, 300 में कहले इतना पातर कथी के बाँस करी? लगा बाँस वाला जोड़ा। हमरा सबके तऽ ढौआ लग पूंजी लगै छै, एहिमे बगैर पूंजी के थोड़ी ने होइ छै। ई सामान कुर्था बाजार बेचै छियै आ जनकपुर के व्यापारी सब लगे।